पे काटी काटी पे घोड़े घोड़े के दुम पे जुमार हथौड़े दौड़ा दौड़ा घोड़ा दुम उठा के दौड़ा लकड़ी पे काटी काटी पे घोड़े घोड़े के दुम दाइ गे आ के छौ बुच्ची आ पापा कतऽ छौ घर में खाइ छै बोला जल्दी पापा का जन गई छलो छौ पापा जाय नहि छौ सब चलि गेलै 11 बजल जाइ छै अखनी तक नहि गेलै बेटी कते नीक छै केना छौ हो चल खाइ छलियै बौआ रे अहिना करह 11 जे बजि गेलै कखनी जेबह तोहँ पक्के मरचाइ पीस के दए देने छली ने खाना जहन अंगे हेतै तहन अंगे ने बना देबो चलो चलो चलि आबै छी चल ने चलि नहि आबै छै जल्दी चल चलि आबै चल ने बड़ लेट करै छ तोहँ बहाना बना बना अले चल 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 अरे आ कथी कहै छै बकरी कहै छै ने हम्म बकरी गाड़ी पानि आरू दए दियौ बुझलो हाँ कथी करबह आ बीड़ी लेबै अब बीरो अखनी तले पीते छ हमरा चोचो बिस्कुट किन दते कोनो बात भूख है तू बड़ बाजी सुन भूख भूख लागल छै हाँ चार में जो खा लिया बुझली हाँ बुझी गए कि तीन चार बेरा दूध पिया दिया हाँ आ बकरी का भी घास पानी आरू दे दिया हाँ और एक नारियल बेटा ठीक छै छिलका का दूध दियो तनिका तो मैं छीन ले को हम की करो ए सूरज भगवान ए दूध वही सब अंग्रेजी देख या तो जाइयो लो लकड़ी पे काटी काटी पे घोड़े घोड़े के दुम पे जो मारे हथौड़े दौड़ा दौड़ा घोड़ा दुम उठा के दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा पप्पा कोन छलै दूध पिया देल जाइ छै बौआ के दूध पिया देबै दूध कतऽ राखने छलै पप्पा जाइ छी गो दूध कतऽ से देबै गो पप्पा कतऽ राखने बुझिए भगवान तऽ मम्मीके छीन लेलको तोरा पप्पा कखन तो तोरा खातिर बहुत कानैत रहै छौ हम और पप्पा दुनूके तोरा मिल कऽ पोसबो और लिखा पढ़ा कऽ नमहर बनबो और पप्पाके सीना नमहर करबो जाइ छी दूध आनै छी। दूध आनै छी। दए दै छियै। हे भगवान हमर माय कथी लए छीनलक सबके माय दुनियामे छेबे करल छै हमर माय तो छीन लेलक केहन छलऽ तू से गे माय कथी लए कानै छी टेंशन नहि ले भगवान सबके माँ रहबे करै छै पप्पे तोरा लागी सब चीज छी हमरो मम्मी छै ने हमरे घर कहियो चलि आबियै खेलै लए बुझियौ गे कथी कहब हमर तऽ कपारे फूटल छलै जे हमरा एहन घरमे चलि एलियै की हेतै बुच्ची छै ने बुच्चिए के पढ़ाबियै लिखाबियै बड़का आदमी बनाबियै हमर पप्पा कहै छै तोरा हमरा हेतै हमर पप्पाके हेतै तब हम बुच्चीके पढ़ेबै लिखेबै अखनी तऽ बुच्चीके भरोसा दै छियै नहि ले टेंशन पप्पा काम और करै छै ने बुच्चिए के पढ़ाई बुझिए बुझिए हमरा साथी पढ़ते ला जे हमरा नसीबमे पढ़ाइए नहि लिखल छै जे हम पढ़बै की हेतै दुनिया में सबके माये छै तऽ हमरा पप्पे तोरा लागी सब चीज छै टेंशन कथी ले लै छी ई बुच्ची के पढ़ाई लिखाई और नाम रोशन करतौ तोहर पप्पा कथी ले टेंशन लै छी हमर हमर पप्पा ने हमर मम्मी छै हमर मम्मी हमर पप्पे छियै हमर बहिनके लागी हमर लागी टेंशन नहि ले की हेतै हमर की मम्मी छै भेल ने। बुच्ची किया कानै छियै की कहब आंटी हमरा था नहीं है हमर मम्मी पापा कतऽ रहै छै मम्मी तऽ नहि छै दुनियामे पापा छै जाइ छै तऽ जनेमे रहै छै अच्छा नहि कानू देखियौ आब भगवानके इएह रहै मम्मी लए कऽ छीन लेलकै भगवान केहन अथी रहै पत्थर रहै कऽ अहाँके मम्मीके छीन लेलक टेंशन नहि लिअ अहाँके देखियौ पापा जे यऽ जन बोनिमे खटैए लाबैए घरमे खाइ छियै आरामसँ रहू ठीक छियै आओर ई जे छै ने बुच्चीके बढ़िआँसँ एकरा कनि बढ़तै ने तऽ पढ़ायब लिखायब बढ़िआँ आदमी बनायब हमर ठीक पापा छै के ने हमरा टेंशन देखले न जाइ छै से पढ़ेबै लिखेबै हम पढ़बै देखियौ अखनी तूहे होशियार छियै घरमे बुझलियै आ पप्पाके दिलासा दियौ पप्पा कानै छै ने तऽ पप्पाके कहू कि नहि कानू अहेँ हमर माय अहेँ हमर पापा छियै, ठीक छै ने? देखियौ तऽ केहन बुच्ची छै, एकरा बढ़िआँसँ ध्यान ख्याल रखियौ, ठीक छै? भरि दिना। आ सुनियौ, आ पापाके कहबै कि जे अहाँ टेंशन नहि लिअ, आ हम नहि पढ़लियै तऽ की, बुच्चीके जरूर पढ़ेबै, ठीक छै ने? हाँ। आ कानबै अहाँ तऽ ओ अहाँके पापा नहि कानत। आब से हम नहि कानबै। हँ, नहि कानबै। जखनी पापा आबै ने तखनी मुस्कुराबैत रहू, हँसैत रहू, आ दाइके कहू कि एनाके गोदीमे दियौ, खेलाबू एनाके, ताकि ओकर टेंशन हटल रहतै, बुझलियै? ठीक छै, एकरा हम लए जेबै कनी देर खेलै लए। तब हम घरके काम करि लै छी। हाँ। पापा एतै तब जल्दी करि लियौ जल्दी जल्दी, ठीक छै? आ हम एकरा खेला कऽ आबै छियै। आँय, जाइ छियै कनी बढ़िआँसँ मुँह हाथ धोइ दए। टेंशन नहि कानबै, आँय, खेलू। हाँ। खेलू, बढ़िआँसँ खेलू। बुच्ची चलि गेलै, आब सबटा घरके काम करि लै छियै। खुश नसीब होते हैं अरे बाप रे बाप। डैडी। ए! की भेला? खुश नसीब होते हैं कथी कहै छी? आ बुच्ची की लगले की? ओ आंटी आयल छलै लै लगल के ला, तब नने जाइ छै खेलेबै। जोन गा तोरा जे कहत रहे जो बुच्ची के खेलबैत रहिए तो लोग के पोसिया लगा दे छी तू। ए, नहि ककरो देने छी, अपने आयल छलै। जोन गा। जाइ छियै। बाप रे, तते गर्मी क्या देना छै ने। लो गामर सुगा गो, गामर मेना गो। बेटूरी आइ जे छै पैसा नहि देलकै, बुझली? आइ जे छै से कनि जे छै से अथी ले आनू, आलू ले आनू। कतऽसँ? दोकान पर सँ। हँ। आलू ले आनू, अथी जे छै भात कए लिअ, आ आलू चटनी आ भात की। ठीक छै। आ अथी पैसा जितना दे तितना बेटीके अथी कीनू, तरकारी आरू दालि आरू कीनू की, आ बुच्ची लए कनि दूध ले आनब की। ठीक छै। अथी जे छै नंगरा काका, ओकरा कहने छियै हम आधा डिब्बा दूध दै लए। आय? हँ, तऽ आइ एक अथी भए जेतै ने। हँ। भरि राति हमर बुच्ची पीते। जाओ, काम चट के क्या लिया बेटा। कर लै छियै। अरे तेरी करे, केहन आदमी छियै रे, पढ़ेबै लिखेबै पापा, बड़का एकरा आदमी। उठा कऽ कतऽ देबऽ? अरे दुआरि पर के फेंक दे आबियो, बकरी के दे आबियो। खेतै बकरी? हाँ, खेते जाओ, बकरी के दे आबियो। अरे तोरी करे, माय मरि गेलै दुनियामे तऽ की भेलै? हम छियै ने, माइयो छियै, बापो छियै, सब कहै छै अपना बेटाके कहियो नमहर हेतै तऽ हम अपना बेटाके बड़का आदमी बनेबै। बेटी के बकरी के दे आबी एक बेर, बच्चा लग दे आबी। तऽ बकरी के दे आबी तऽ बच्चा के पीते। जा, दे आबी जा। मेरा सोना, गमर के जिगर के टुकड़ा गो, गमर लाड़ू गो, गमर जिलेबी गो। कथी लए कानै छै पापा हौ? कथी लए कानै छै? तोरा मम्मी के याद आबै छै बेटा। अरे मम्मी रे, तू अपना घर कर दी, तू जल्दी ले स्कूल पढ़ेला। लगा लगा मेरा बार। जा बेटा, डोलू ला लियो, काटना तो कलिए दूध ला आलू का बुझी का प्याज में। जाओ जाओ, कबारे जा रहा चले गो। हे भगवान, सबके बहरिया चलक, हमर बहरिया के लागल गई। दुईटा लाल सबके कथी ला छोड़ देला, एकरो के लागल गो। नहि कानू गो। मेरा मुन्ना जब जवा हो जाएगा, देख लेना शेर दिल कहलाएगा। बेटी को हाँ। कनि दूध पिया दियो तो बच्चा को, बुच्ची को दूध ले, सुतल पिया दियो कनि को। अरे एना कने कनि अथी आनू न। अरे ल ल, गुडु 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 गुडु। चल, अरे आबि जाओ। मेरा मुन्ना जब जवा हो जाएगा, देख लेना शेर दिल कहलाएगा। ओ, बेटू के हमर दोकान पर से जे छै ने, तब बुच्ची सुति रहलै, दोकान पर से जे छै हम उलने आबै छियै आ तब जे घरमे छै से अहाँ हंडीमे कऽ पानि दिअ, चढ़ दिअ, तब हम दुनू आबै छियै। ठीक छै? ल। दर्शक भगवान, वास्तवमे जकरा माँ होइ छै ओ किस्मत वाला होइ छै।